हँ, रातिमे निचैनसँ बात करब। हँ, लिअ। निर्लज मनुख छी से तऽ बुझले रहे, लेकिन निर्लजता के सीमा पार कऽ देने छी से नहि बुझल छल। यह बात तऽ हम अहाँके पूछै छी। जखन हम कनियाँसँ बात करै छलहुँ हेँ, तखन अहाँ नट्टिन जकाँ एक टांग पर किया नचै छलहुँ हेँ? जै कनिया के दुरागमन भेना 6 मास भेलैया, जे कनिया हमरा संगे एक सप्ताहो नहि रहल, ओकर करनी पर तऽ चंभित छी हे, लेकिन अहूँ ओहने छी से हमरा आश्चर्य अछि। अरे से छी छी एहन छी छी, राम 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 राम। अरे से एहन हम की कऽ लेलियै से कहू ने। बड़का जाति पाँच वाला खानदान के छी से शान बघारैत रहै छलहुँ, आब तऽ कहब जे नांगट सब भल बलकर डोर।